नमस्कार, अपने सब गोटा देख रहल छी मिथिला माइक। हमर नाम अछि गौरव मिश्रा। एखन हम मधुबनी जिला के काली मंदिर के प्रांगण में मौजूद छी। इससे पहले हम आयल रही काली मंदिर के, अहाँ सबके देखने रही जे बुलडोजर चलल रहे लगभग 10 दिन पहले। नया पट्टा जे मिलल छलै नया पट्टेदार के, उनका नया पट्टा मिलल और ओकर बाद 10 दिन के बाद लगातार काम चालू भ चुकल अछि। देखिए, हम कैमरामैन से कहबै जे अहाँ सब ले खुश जते कतऽ जे आबै छलै तऽ श्रद्धालु सब, हुनका लेल खुशी के दिन अछि कि आब चालू भऽ गेल। और अपना जते नहि आबै छलै पर्यटन लऽ कऽ, तऽ एतऽ पर्यटन चालू भऽ जायत। दोकानदार सबके खुशी के दिन छै आइ जे पूरा काम चालू भऽ गेल छै। कैमरामैन से कहबै देखा देबै पूरा ई वेल्डिंग जे भऽ रहल अछि, वेल्डिंग देखा दियौ पूरा, एकदम महज देखा दियौ। वेल्डिंग चालू अछि। देखियौ, आब खुशी के दिन भऽ गेलै जे देखियौ, दोकानदार सब भटकैत रहै छलखिन हेँ बाहर में। बाहर के सीन देखा दियौ कनि। बाहर में दोकानदार सब भटकैत रहै छलखिन हेँ, आब बाहर के लोग जते छै ओ सब अंदर आब एथिन जल्दी से। एकर जे टाइमिंग देल गेलैया, जे कहलथि हमरा एतुका कुछ सूचना अनुसार जे 15 तारीख तक के टाइम छै जे पूरा कंप्लीट भऽ जेतै परिसर में। तऽ विशेष जानकारी एतऽ जे मिस्त्री छथिन, तिनका से बात करै छी। की की छै एतुका अथी, कते तारीख तक के छै डेट? 15 तारीख तक। 15 तारीख तक। देखियौ, 15 तारीख तक डेट छै, तऽ केना छै, मतलब ऊपर में की लगतै? चदरा लगतै। चदरा। पहिले में कथी रहै छलै? बांस के रहै छलै पहिले तऽ? पहिले बांस के छलैया। पहिले बांस के। तऽ अहाँ सब 15 तारीख तक पूरा कंप्लीट कऽ के दऽ देबै? हो सकै छै 15 तारीख तक कंप्लीट भऽ जेतै। भऽ जेतै। देखियौ, 15 तारीख तक के डेट छै जे 15 तारीख तक पूरा कंप्लीट कऽ के दऽ देथिन जी। और पूरा एकदम पहिले एतऽ काली मंदिर पर कुछ दिन पहले, 10 दिन पहले अहाँ सब देखने हेबै बुलडोजर चलल छलैया। अब खुशी के जे मौका छै एतुका पर्यटन विभाग के आ पर्यटन के लऽ कऽ जे लगातार एतऽ जेसीबी चलल आ ओकर बाद आब पूरा एकदम परिसर में कहीं कैमरामैन से कहबै कि आब पीछा आओ। आब देखबै, दोकानदार सब बाहर में दोकान लगा लेने छलखिन हेँ। आब कुछ 15 जनवरी तक के टाइम देल गेलैया जे 15 तारीख तक पूरा ई कंप्लीट भऽ जेतै पूरा बननाइ। अब खुशी के दिन भऽ गेल। आ लगातार हम कहबै जे कैमरामैन से जे कनि एम्हर आबू। देखियौ, पूरा एकदम पूरा बाहर में एखन सब लोग सब, सब दुकानदार सब लगेने छथिन पूरा दुकान। अब अहाँ सब नया तरीका से दुकान बनि रहल अछि। और एतऽ पहिले बांस के रहै छलैया, अब नया लोहा के, लोहा जे। तऽ देखियौ, हमरा साथ एतऽ लोकल जे दुकानदार सब छथिन, तिनका सबसँ हम बेसी बात बात करऽ के कोशिश करब। भाईजी, जे दुकान बनि रहल अछि, ई से अहाँ खुश छियै? पहिले तऽ बांस सबके दुकान रहै छलै, आब अथी सबके रहै छलै, तऽ आब खुश छियै? हाँ, बहुत खुश हम लोग है कि चदरा बांस बल्ली का बन रहा है। पहले था बांस बल्ली का, अब लोहा चदरा का बन रहा है। पहले चोरी चमारी के डर ज्यादा रहता था, अब वो सब बात नहीं है। पहले कुछ यहाँ का दुकानदार बाहर का जो है यहाँ दुकाने में सोते थे, अब वो सब बात नहीं रहा। कोई अपना डेरा लेके, अपना फैमिली लाके कोई भी रह सकता है डेरा पर। ये सब बनने से बहुत खुशी की बात है। कुछ दुकानदार को एक महीना के लिए दिक्कत हुआ था, एक महीना के तौर पर ये बढ़िया से बना के दिया जा रहा है। सब दुकानदारों को विश्वास है, आस्था है कि सबको बढ़िया से बना के दुकानदार यहाँ दिया जा रहा है। अहाँ सबके टाइमिंग देल गेलैया कि कते कते दिन तक तैयार भऽ जेतै पूरा? जी, अब अभी करीब अभी अभी बनना चालू हो गया है। 15 दिन समय आओ बोला है कि लगेगा। 15 दिन में बना के बढ़िया से व्यवस्थित से दे देगा। की रेट छै तऽ दुकान के अलावा के? अभी रेट हाँ, कोई सब अभी रेट कोई तय तमन्ना नहीं हुआ है। बनला के बाद रेट तय तमन्ना होगा। देखियौ, दोकानदार सब बहुत खुश छथिन जे दोकान नया तरीका से बनि रहल छै। पहिले तऽ पानि लागि जाइ छलै, ऊपर से पानि टपकल आबै छलै, लेकिन आब जे छै पूरा एकदम चदरा रहतै। आब पूरा एकदम ई कथी, लोहा छै ने? हाँ, लोहा छै। लोहा छै। तऽ अहूँ सब दोकानदारे छियै की? दुकानदारे छियै हम सब। खुश छियै अहाँ सब? हाँ, खुश छियै। देखियौ, सब दोकानदार सब खुश छथिन जे नया तरीका से पहिले पानि टपकैत रहै छलैया, आब पानि के तऽ व्यवस्था एकदम क्लियर भऽ जेतै जे पानि नहि ऊपर से नीचा आबि सकैया। अहाँ सब देखै छलियै सन मिथिला माइक, हमर नाम